चलू ने मैडम, देह में बीज लागि गेल। नहीं लागल है। आए बौआ, अहाँके बाबू के भेल के कथी कथी सब छै? की जाने गेलिए, खाली ई पकड़ी तखने ई पकड़ी। हे सबे ठीक भऽ जेतै। हमरा अपने घरे तऽ लऽ चलू, बीचे में रोका दै छी। हमरा बड़ चिंता होइया, कहीं चलि गेलै ऊपर तक। नहीं केकरा जायत। सार कतऽ चलि गेलै? कहलियै रौ बेटा रे, गरम पानी कर, पेट दुखाइया। चलि गेलै कतऽ नि कतऽ। या मैडम, या देखी ओ कहे भोर से। अरे इना मरी छै। हाँ। कहाँ देखू? देखियौ ने डॉक्टर मिसर। कहाँ कुछो ले लियो चेक करऽ वाला। हमारा नजरे काफी ही कुछ चेक करे ला चाही। आय हमरा से डॉक्टर आके कतऽ मिलत? आज कहाँ एकरा गैस बन गेला। गैस? हाँ। ना। गैस नहीं बनल है कहाँ? हवा छूटे है। हे गैस बनल, हम कच्ची में कुछो खाइ छल तेलगर चीज। तेलगर नहीं खैने छै, खांसी के बोसो कनी खैने छै। तब खांसी के बोसो में गैस नहीं बनी है। हे अथी को लीड हा बुआ। लीड? हाँ लीड लाओ, हम अहाँ के लिख दै छी। लीड? हाँ, लीड एकटा कॉपियो ल लेब, दवाई सब लिख देबै ने तऽ काल्हि तक आराम भऽ जेतै। लऽ के आबै छी। ल के आबै। जल्दी चलो ना। हे तेलगर चीज सब बेसी नहीं खाए, अहाँके सब दिन से एना समस्या होइए बुझाइ ना। हाँ भेल रहे 10 दिना पहिने। आ तब फेर भऽ गेल, तऽ कैला खाइ छी हैं? अब मुंह बंद होता है। तऽ मुँह के बंद करऽ पड़े। चल दी तब। ला। खाली खाली। दवाई सब हम लिख दै छियै बौआ, आ हॉस्पिटल से हमरा क्लिनिक पर जाके लऽ लिहा। लिख दी जल्दी। हम हाल हाल के लिख दै छियै। मैडम, कथी लिखने छी उ? ई ई हमरा दोकान के स्टाफे सब बुझतै, अहाँ सब नहि बुझबै। दवाई के नाम भेलै आ 2 टाइम खाइ के भेलै, ई 3 टाइम आ ई 2 टाइम आ एगो बोतल भेलै। हे दवाई गोटी सब लिखू बुझली, लेकिन बोतल नहीं लिखब, बोतल पीनाइ छोड़ि देने छी। अरे महाराज, दवाई मतलब बोतल वाला दवाई, दारू न कहलियै। से कहलियै। देखियौ बाबा, 7 गो भेल जमा दवाई, एगो सुइया भेल, बुझलियै? एकरा लऽ जाउ हमरा क्लिनिक पर आ ई चीज सब लऽ जाय पड़तै? हाँ, लऽ जाय पड़तै। बाबू के तऽ चलू नहीं हुए यार। बाबू के चलऽ नहीं पड़तै, पेपर के लऽ जाउ आ ई पेपर के देबै ने तऽ हमर क्लिनिक पर दवाई मिल जाय। आ 500 रुपया दिअ। 500? 500। देखी तऽ दवाइयो सब नहि देलकै, 500 रुपया कहै। डॉक्टर के अयली, अहाँके दवाई लिख कऽ देली तऽ 500 नहि तऽ कते हजार देब, 1000 रुपया फीस। हजार केना दऽ देब? हजार में तऽ सब चीज भऽ जेतै जनकपुर जी। 500 रुपया दऽ दू बौआ, 500। कथी करी बाबू? देखियौ, हम ओकरा आँखो चेक कऽ देलियै या ओकरा देहो में भिरलियै ग, तऽ ओहिके चार्ज नहि लेबै? 200 रुपया लऽ लियौ डॉक्टर लाउ साहब। बौआ, दवाई के बिल नहीं लेते दवाई? सर सर, दवाई नहीं लेबै अपने ला? लेते, ओहने कहै है। 500 रुपया लाउ ना। चलू दै छी, चलू। चल, 500 रुपया लिअ दिअ। दऽ। आ खाय पर ध्यान देबै कनिका। बाबू, तू आराम कर, टेंशन नहीं ला, हम अबै छी 2 मिनट। आ कोनो दिक्कत हो तऽ फेरो बोला लेब, फेरो चेक उक कनिका कनिका कऽ बोला ले, बोला ले। होते होते, जल्दी अबे रे बेटा, जल्दी अबे ना, प्राण निकल जा तू हमरा। अर्जुन। सब साथ। रे अर्जुन। सब गाड़ी आगे पीछे भऽ गेल। आइ। कतऽ जाइ छी रे? कथी हाथमे? संतोष। जाइ छी। संतोष के घरवाली। हैं, कोनी छलै? कथी बेला? बाबू के दवाई आना। दवाई आन। कथी भेलो बाप के से? बड मन खराब है आ हमरो मन खराब भऽ गेल, पहिने बाबू के ठीक करबऽ पड़तै। रे रे, तऽ कोन दवाई ला ना, देखियो कोन के लिख देलको दवाई। लवली डॉक्टर जी। उ लवली लड़की डॉक्टर से हाल पर डॉक्टर बनलो से? हाँ, देखो तो कौन कौन दवाई लिखने है, कौन है? अरे भाई रे, दवाई कहाँ लिख रही? तो घसर मसर देने रे। घसरने मसरने नहीं है, डॉक्टर के कहाँ गुण डॉक्टरे बुझिए है। अरे सारे, हम कोन दवाई के नहीं बुझै छियै हैं? आ कोन रिपोर्ट हमरा से कथी हमरा नहीं बुझ, हम मुँह अनपढ़ गवार छियै। देखी तऽ आउ जाउ के दू चारि बेरी घसरि देने, आउ जाउ 400 500 लिख देने, घसरि में जे 2 3 2, ई कथी है? ई दवाई के नाम है रे सर? तो दवाई नहीं देता है? ले जो, एहि लऽ कऽ दवाई देतौ। जेकरा लए जेबै से बेकूफे कहतौ, कथी अपना से घसरि मसरि के आयल है। कथी कहै छै? तोरा डॉक्टर नहीं लिख देनो, तू अपने से सार बाप के मारा चाहे छी की? अब बाप के के मारा चाहते हो, दिमाग नहीं चाहते हम, न जा जा। रे रे रे, एमे कथू नहीं लिखल हो, हम सही बात कहै छियो। बरु जो डॉक्टर लग कही मैडम एमे कहाँ कथू लिखल है? पहिने हमरा क्लिनिक जा। जो सर, जो हमरा पर विश्वास नहीं हुई तो आई आई बच्चे के लेकिन भेलै ना। लोक सबके घर जे देखै छी जाइ छियै तऽ आँखि लगैत रहै है। हमर ई खपरा के घर है, कते चिकन मरबा के घर छलैया, नहीं होतै तऽ एक साल में कोनो सुखा गेलै तऽ एक साल में दू चार आदमी के लिख देबै ऑपरेशन, पैसा बढ़िया कमा लेबै आ बाहर सेटल भऽ जेबै। आदमी तऽ बैंक बराबर है, जेने हमसब बैंक के पेट चिरै छी तेने आदमी के पेट चिरै छियै, तऽ आदमी में आ बैंक में कोनो फरके नहि बुझायल हमरा सबके। ढौआ भऽ जेतै नहि तऽ एहि तऽ रहबे नहि करबै, तऽ केकरो जे कुछो भइयो जेतै तऽ खोजतै कतऽ, ठेकाने नहि रहतै, डॉक्टर रहतै फुर। सबसँ नीमन आइडिया है, आब काल्हि जे निकलबै तऽ केकरो केकरो चापि कऽ कहि देबै सीधे दवाइके रेट लिख देबै आ पंचारज लिख देबै सीधे 500 सब 1500। कथी के लिए ई जार बुझाइए चपने जाइए हमरा। बाबू आरो आँय? ई देख के तऽ डॉक्टर हमरा कहि बोलू केकरा से बोकरवा के लिखल बने छी? रे तोरा हम कथी कहलियो रे, गरम तेल कर न आ लहसुन ओहिमे धऽ दही आ लगड़ न, तुरन्ते ठीक भऽ जायत। छोड़ न दवाई तवाई के चक्कर। केना छोड़ दियौ? उ डॉक्टर जे आयल छलै 500 रुपया लेलकै फ्री में, पूरा पहत पाइत के चलि गेलै, कुछो तक दवाई सवाई के नहीं लिखने। रे सर रे, दोसर के हम कथी कहियै, तोरा तखने से कहै छी गरम तेल कर। आँय? गरम तेल हम बाद में कऽ देबो, पहले वही लवली डॉक्टर के हमरा लरम कऽ के आबे दा। देखै छी ई सार गेलै, ओकरा लरम कर आइए हम मरै छी। कहलियै पहिले पुर्जा कटा के राखऽ लागी तऽ नहि रखलकै, आ आब अभी नौटंकी करऽ लागी। है कथी एहिमे? द द द द दवाई, दवाई के नाम है। दवाई के नाम है? तो कोन भाषा में लिखले छियै? अपन भाषा में। अहाँके अपने भाषा से भऽ जेतै? तऽ मैथिली में लिख देने छी अपने के। ओ क्लिनिक वाला कथी कहै है? ई बालू कथी कथी है पर कुछो नहीं बुझल की है। देखियौ हमर काम है दवाई लिख के, आब उ पढ़ऽ वाला नहीं पढ़ सकलक तऽ ओहिमे हमर कोन गलती? ये भाई जब लिखबे नहीं करबी बढ़िया से तऽ पढ़ल होती केना? हे हम अपन काम कैलियै, हम लिख देने छी दवाई के नाम, आब तोरा हमरा पर नहीं हो विश्वास तो जो दोसर से करा लिअ दवाई। ओए विश्वास वाला कोन बात है? में चार चार गो डॉक्टर लगे लिया, कोनो आदमी नहीं कही कथी लिखल है, कोई नहीं बुझी छले। हम ओते बात नहीं जानी छी मैडम, ई लिखनाइ के 500 रुपया ले लिया। हाँ ले लिया। पकड़ू आ 500 रुपया हमरा दऽ दू, हम दोसर कोई से हम दवाई लिखवा लेब। 500 रुपया नहीं, अभी डॉक्टर के जनाइयो चार्ज लगे है ना, तो केना के 500 रुपया दऽ देतो? आब तोहर आदमी नहीं बुझलक कोई लेटर तो हमर कोन गलती? 500 रुपया हम गेलियै तऽ के चार्ज नहीं लेबो। जनाई के चार्ज? यस। 500? यस। नहीं देबिहे? नहीं। तऽ केना के लिए अयतै से हमहूँ जानै छी। जाइ छी हम निवेदन ठोकऽ, कभी एना एना डॉक्टरी सीखने नहीं है आ दवाई सवाई जे मन से है पाइप के लिख दै है आ पतिया दै है, तब अहाँके जे ओहि थाना में हथकड़ी लगा के लऽ जायत तऽ बाप से भेंट होत। हे बुआ रे, हे पिता गेलै ओना नहि पिता, अखनी हम डॉक्टरी सीखते छियै नहि तऽ ओते बढ़िआँ से नॉलेज नहीं है, नॉलेज भऽ जेतै तऽ तोरा बाप के पूरा सीख ले बढ़िया से तब डॉक्टरी स्टार्ट करिए। हाँ, तऽ पाँच- तोरा वजह से आई हमर बाप मर जितै। नहीं मरतै, ओकरा नॉर्मल सा मात्र पेट दुखाइ छलै, कुछो भेलै नहि छल तऽ मरि जेतै केना? अखनी पेट दुखाइ है आ कोनो बड़का बीमारी जे रहतै तऽ हमर बाप तऽ घरे में मर जितै। हे ई बात के हल्ला नहीं करा, हम जहिया सीख लेबै बढ़िया से तहिया तोरा बाप के इलाज कर देबो। 500 रुपया खा लेलियै। खोली ई खोल। आई ये आइ दिन के बाद देख लेलू केकरो घर में डॉक्टरी गिरी करे तो डॉक्टरे बना के ऊपर पठाबा देबो। नहीं जेबी होते। हाँ तो नहीं जेबे तो खोलू। खोल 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 दे। खोल। डॉक्टर गिरी करिया पहले बढ़िया लेखा सीख साख ले तब डॉक्टर गिरी करिया। सरकार अपने तोरा गीत सब दे देतू, अपने नहीं कीन के पेड़ पड़तू। होते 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 केकरो ली बात नहीं बचाबुआ। केकरो लग आइ दिन से तोरा बाप के कुछो नहीं हुआ तो हम गारंटी ले नहीं नहीं गारंटी नहीं लेबो, हमरा नहीं पता कथी भेल ही ओकरा। जाना दोसर डॉक्टर से देखा लिया ना, नहीं दवाई दवाई नहीं काम करते। 500 रुपया। 500 रुपया लेबे करबो? हाँ साँझ में अबै छी हम। अभी ला जा, अभी ला जा। हाँ, लाओ। खाली हल्ला नहीं करिया। हल्ला नहीं करिया। सारी तऽ मारि देतै सब आदमी के हो बाउ। ओ तऽ हम जानि गेलियै। तब कहै छलियै रूपचंद भैया कि ओ फ्रॉड डॉक्टर है, हम तऽ बुझना ही नहीं छलियै। देबै कि नहीं देबै दवा? लाउ। आइ दिन के बाद जे देख लेली डॉक्टर गिरी करैत तऽ नहीं बढ़िया बात होत। अच्छा। पूरा बढ़िया लेखा सीख लू आ तब करू। गलती भऽ गेलै। आइ दिन से एहन काम सही में नहीं करबै केकरो। जो कहीं सही में बड़का बीमारी रहलै आ हम ढौआ चूसके चक्कर में अगर ओकरा कहि देबै आ कोनो आदमी ओहि दुनिया से चलि जे जेतै तऽ हमरा खेर नहीं है पुलिस से। हम नहीं करबै एहन काम। कान पकड़ै छी, जाइ छी धऽ दियै बक्सा में, जे पढ़ि लेबै तऽ हे इलाज करबै। बाबू, वैसा नतनी से केहनो के हम 500 रुपया ऊपर कर ले लियो, दोसर डॉक्टर के बोलवा के हम दवाई लिखवा दै छियो। रे रे, कोनो डॉक्टर ल जाए के जरूरी ना है। जो गरम तेल करना, लहसुन धऽ के लाना जल्दी। नहीं जाइयो डॉक्टर के लाबा? नहीं जो। तो कथी लेने यो? नहीं कछु, गरम करना तेल आ ओहिमे लहसुन धऽ के गोर के कनि ससार ना, ठीक भऽ जाए। वैसे ठीक बात है तो। हाँ रे, दुनिया के सबसे बड़का दवाई उहे है के लाना जल्दी। हाँ तो फेरो हमरा नहीं कहिया ये दुखाया वो दुखाया। रे रे, लाना जल्दी, हाले लगा देना, हम सुति रहब तऽ ठीक भऽ जेतै। रुक, गरमाइ दै छो गरम कऽ के। दिया, जल्दी ला। सारी अनार से अनार बौआ, सूर्य बारी में रह के गरम कर लेना तऽ एना तऽ नहीं करऽ पड़तै। दिमाग पागल है सारा।